रहल छी। बिहार सरकार खोलू कान, खोलू कान, खोलू कान। बिहार सरकार खोलू कान, खोलू कान, खोलू कान। वंदे मातरम, वंदे मातरम। भारत माता की जय, भारत माता की जय। साहित्य आंगन के अध्यक्ष मलय जी, हम अहाँ से जानऽ चाहब जे ई महाधरना अहाँ मैथिली के लेल जे कऽ रहल छी, एकरा पाछाँ अहाँके की उद्देश्य अछि? महाधरना सबसँ पहिने तऽ नाम एकटा प्रमुख छै। सामान्य तौर पर एकटा धरना होइ छै, एकटा महाधरना होइ छै। तऽ महाधरना करैके चेष्टा हम केलहुँ जे हमरा संगे सब जाति धर्म वर्गक लोक, एकटा नारा छै, सब जाति धर्मक आवाज मैथिली हमर जिंदाबाद। ते सब जाति धर्मक ई भाषा अछि मैथिली, जे विभिन्न गुटमे हमसब छिड़ियायल छी। ते सब दलक लोक, सब सामाजिक संगठनक लोक, सब राजनीतिक दलक लोकसँ सम्पर्क कऽ के एकटा एक सूत्रमे बान्ही जे हमसब पहिने मैथिल छी, तहन कोनो राजनीतिक दलके लोक छी या ककरो समर्थक छी। ते मैथिली एकटा एहन विषय छै जकरा पर केओ ध्यान नहि दैए। एकटा वाजपेयी जीके अलावा दोबारा कोनो दोसर कोनो सपूत एहन नहि भेल जे ध्यान देलक जे कोनो क्षेत्रके डेवलपमेंटके लेल भाषा प्रमुख मुद्दा छै, प्रमुख बात छै, जाहिसँ हमसब बहुत आगू जा सकै छी। जेनाकि यदि पाठशालामे मैथिलीके स्थान भेट जाइए, नीतीश कुमार जी दऽ दै छथि, तऽ 30 से 35 हजार शिक्षकके बहाली भऽ जायत। मिथिला ओ मैथिल युवक हेता जिनका ओ शिक्षाके शिक्षकके रूपमे एकटा रोजगार भेटतनि। दोसर प्रमुख विषय अछि जे यदि 15 साल तक लगातार ओ प्राथमिक शिक्षामे स्थान भेट जाइ छै आ पढ़ाइ होइ छै, तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके गाँव गाँवसँ, सुदूर देहातसँ I S, I P S आओर बीपीएससी सनक कम्पटीशन लोक आसानीसँ फेस कऽ सकत। एखन सुनै छियै जे 10 गाँव 20 गाँवमे केओ बी भेलैए, केओ डी एम भेलैए। अगर मैथिलीके प्राथमिक शिक्षा टामे सरकार स्थान दऽ दो तऽ गाम गाम से बीडीओ निकलतै, गाम गाम से सीओ निकलतै, गाम गाम से आईएएस आईपीएस निकलतै, आ तखन जे मिथिला हेतै से देखै वाला मिथिला हेतै। आ ओ आईएएस आईपीएस अपन गाम के, अपन समाज के कतेक डेवलपमेंट करतै, से विषय छै चिंतन के, जकरा हमरा सबके लऽ के चलबाक के। और ओहिमे हमसब बहुत सफल भऽ रहल छी। सब राजनीतिक दल, सब जातिक संगठन हमरा सबके एहि महाधरना के सपोर्ट कऽ रहल छथि, मदद कऽ रहल छथि, और हमसब भारी संख्या में काल्हि खन एकठाम अनुमंडल कार्यालय पर पहुंच रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। वोकेशनल पेपरमे दऽ देने छै। तऽ जाबत तक हमरा भाषाके सम्मान नहि भेटत, ताबत तक हमसब एहि लड़ाइके लड़ी एहि चंद शब्दक संगे। जय हिंद, जय मैथिली। आइ जे एहि पैदल मार्चमे कौलका लेल जे धरना छै अनुमंडल कार्यालय झंझारपुरमे, ताहिके जन जागरणके लेल हमसभ आइ पैदल मार्च कोर्ट कैंपससँ लऽ कऽ नेंगरा चौक पर तक निकाललहुँ। एहिमे जे भाग लेनहार जतेक लोक छी, हम हुनका धन्यवाद दै छियनि, आओर सङ्गे एहिठुमका जे स्थानीय लोक छथि, हुनकासँ आग्रह करै छियनि जे काल्हि खन 23 तारीखके जे अनुमंडल कार्यालय धरना कार्यक्रम छै, महाधरना छै, ताहिमे अपने सब अबियै आओर ओहिमे भाग लियै। चूँकि हमसब एगो मैथिल छी आओर मैथिली भाषाके लेल एक आन्दोलन शुरू कऽ रहल छी। हमर सबके पूर्व प्रधानमंत्री एकरा अष्टम सूचीमे जोड़ि देने छथि। हमर सबके नेता विधानसभामे आओर विधान परिषदमे लगातार एहि सरकारके जागरूक कऽ रहल छथि जे अहाँ मैथिली भाषाके देल जाय, अपन स्थान जे छै ओकरा देल जाय। चूँकि एहि दुआरे जामत तक लोक विकास करै छै तऽ 100% तामत तक विकास नहि भेलै जामत तक ओहि आदमीके भाषाके विकास नहि हेतै। तऽ जामत तक भाषाके नहि विकास हेतै, तामत तक हमसब पूरा विकास नहि कऽ सकै छी। ताहि दुआरे ई पूरे मिथिलाञ्चलके जे लोक एतऽ छी आओर जे लोकके माध्यमसँ आओर लोक आबि सकै छथि, हुनका आग्रह करियौन जे काल्हि खन अधिकसँ अधिक जे महाधरना छै, तकरा निश्चित रूपसँ ओहियोसँ नीक धरना हमसब झंझारपुर अनुमंडलमे बनाबी, ताकि एहिठमासँ आवाज निकलि कऽ बिहार सरकारके कान तक पहुँचे।